ठीक से पी। कुर्सी रख, कुर्सी रख। अर्जुन, सुन तऽ, कैला कनै छै? आँय? नहि नहि, कनै छै कैला? तू कोनो पहली बार जाइ छै? ऐसे तऽ पहिले हो गेल छलै। बेटा, की करबी, गरीब गरीबी जीवन एहने होइ छै। हमहूँ सब रही ने जुआन रे, हमहूँ सब कमाई ना। नहीं करना बाबू, ना न कर, न कर, न कर, न कर। हे बेटा, नीक से काम उम करिया, नीक से रहिए विदेश में। रे बेटा, तू जे एना कनबी तऽ हमरा सबके रहल जाता। तू तो भरोस देते कि माई बाबू नीक से रहिया, आ तू ही कोने छी। देखी तऽ बापू के कना देलिए। चुप बेटा, चुप। बेटा सुन, टाइम पर ड्यूटी करा चाहिए। एको दिन जब छूट दू ड्यूटी तो सैलरी काट लेतो। आ देखबो कर छी घर में कते ऊपर ये सब पैसा कौड़ी के। आ नीक से खइबो पीबो करिए समय समय पर। बेटा, काम तो करबे करबे, समय पर खाना खाइए, शरीर के ख्याल करिए। कोई सब काम तोरा अपने करे पड़ती बेटा रे। नहीं कहने ना बाबू तू सब। ये सुनो ना, लेट भऽ जेतै आ जते रहतै घरे तते एकरा खुनौतै। जाउ ना, बसो तक ला छोड़ नहीं हो। चल बेटा, चल। आय बाबू, काजल कहाँ घरे? काजल के आबो दो ना, तब भेंट कर के चल जेबे। ओना कथी चुपे चापे भाग गेलिए। रे बेटा, वो तो कतौ काम में ओझरा गेल आ ओकर जब पेरा तकबे त ताले में प्लेन छूट जतौ आ दिन राति ओकरे साथे छले कि ने। जो ये न जइयो। ये बउआ ठीके कहैया, कनिका देर रुक ही दू, कनिया से भेंटे कऽ लेती बउआ। अहाँ सबके दिमाग में हवा कनिको बस गाड़ी वाला बात है, छूट टूट जाती, टाइम पर नहीं जाबे त केना होतै? ए, बात तऽ अहाँ नहि बुझै छियै, नहीं होते कुछो। चल दियो, आबे दियो कनिया के, तऽ भेंट करिए के जेतै। हाँ बाबू। बैठ बेटा, आधा एक घंटा बैठ, आधा एक घंटा पर नहीं कुछो भऽ जेतै। हाँ बाबू। बैठ। बेटा रे। हाँ बाबू। बुझाइयो नहीं अब है, सही बात कहै छी महतारी, गाड़ी घोड़ा के पास छूट चल चल तो हम गांव से निकाल दै छी। अहाँ के हम तखने ई बात कहै छली तऽ हमर बात तऽ जबी तक अहाँ सबके खराबे लगैया। आ तऽ गाड़ी होते छूट गेल कि ने? नहीं तू चल बेटा। ये गांव से छोड़ के अहाँ चलि जायब। हाँ। कतौ से चलि जेतै बौआ। नहीं काम, चल ना, नहीं काम ना, चुप ना। हे भगवान, हम तऽ सोचै छलियै कोनो कारणवश ई छोड़ा फेर रुकि नहि जाय। कते एक तऽ चाल चलला के बाद ई छोड़ा घर से निकललै बाहर जाय के लागी। आब नीक रहतै। दोकानो वाला सबके ना विश्वास उठि गेलै। ढौआ रहै तऽ भने उधार पुधार वाला कारबार करै छलै। आइ हमरा हाथमे ढौआ नहि छलै तऽ 5 किलो आलू उधार मांगली तऽ दोकान वाला नहि देलकै। एकरा दोकानमे उधार कारबार केनाइ नहि बंद कऽ दै छियै हम। अर्जुन। हाँ काकी। कतऽ? काकी, हम विदेश जा रहल छी। अरे बेटा, फेरो तो विदेश जाय लए केना सोचि लेलही? की कहू ये काकी, जे नहीं कराबे से मजबूरी। अहाँ तऽ जानते छी अभी हमरा घर के हालत कते खराब है, ताहि पर हमरा फेर से विदेश जाय पड़ैया। अच्छा ठीक छै बेटा, जे है तऽ नीक से रहिया, नीक से कमबियह। हम तऽ जेबे करै छी काकी, आ कनिका हमरा काजल के देखभाल कऽ देबै। बेटा, तोरा कनिया के देखभाल हम करिते रहबो, लेकिन हम बेटा कहै छी नहि जो विदेश। तू जे चलि जाइ छी ने तऽ कनिया के तोहर माय बड़ दुख तकलीफ दै छै, एक चैन से नहि खाइ दै। एनाही कतौ कमा ने बेटा रो जरूरी छै विदेश जाय ला एहि जे कमबे काके तऽ हमरा घर के समस्या नहीं हल होते, ताहि दुआरे हमरा जाही पड़ते। तोरा जाइए पड़तौ तऽ कनिया के एहिजा कैले छोड़ि देली? ओकरा नहिरा पठा देती तऽ जेती। एहिजा छोड़ि के गेली ओकरा सुख चैन से जिया देती ई सब। एहन जे कोनो समस्या होत ना काके तऽ हम कोठिया के अपन नंबर दऽ देलियै, हमरा फोन करके कहि देब। होतै होतै काके, जाइ छी। जे अहाँ रहली हमरा कहने घूमबऽ लऽ जायब तऽ कहिया लऽ जेबै घूमबऽ लागी? हमरा सभे सामान छटि गेलै, मेकअपो के सामान छटि गेलै। यो अभी हमरा हाथ में पैसा न है, आ बाबू अयते ने तऽ बाबू से तनिका मनिका पैसा हम ठकि लेबै, तब हम अहाँके घुमाबऽ लऽ जायब। अहाँ तऽ सब दिन एके गो बहाना लगबै छी, पैसा नहीं पैसा नहीं हाथ में, नहीं कीन दे के मन होबे तऽ कहब नहीं कीन दे आ नहीं घुमाबऽ लऽ जायब। ये अहाँ तऽ हमर बात नहीं बुझै छी, अपने जीत पर कूदित रहै छी खाली। हम कुछो नहीं जनै छी, आइ हमरा जेना होइ तेना घुमाबऽ लऽ चलू। अहाँके लऽ जायब। आय की बात है? नहीं कुछ बात है बाबू। अरे तो कनिया तोरा पर केला गरमाइल छलौ? हो बाबू, कनिया जिद करी थी घूमऽ जेबे। हाँ तो भाड़ा पर हेलीकॉप्टर कर ले आ ल घुमावा, जत मन होते त आकाश में उ घूमबैत रहिए। तो धौआ रह चाहिए हमरा घुमावा के लागे दा ना पैसा। अरे आय तोरा सब दिन हम ही ढोआ देते रहियो, घर के हालत देखते छी, आमदनी हौ नहीं आ तो कमाई के नामे नहीं ली छी, तो कमेबही नहीं, दू पैसा आमदनी नहीं होतो ये घर केना चलते? बाबू जाले तो आप एगो दूगो पोता पोती नहीं होतो ताले हमने जेबो कमाए। अरे पोता पोती जाले नहीं होती ताधर तो नहीं कमाबे। आय मने तोरो जोड़ के खिएऊ, तोरा घरो वाली के जोड़ के खिएऊ, ई घरो चलैयो आ पोता पोती होती तेकरो खिएऊ। आय जाधर कुमार रहे ताधर के बियाह होती तब कमाए, आ आप पोता पोती होते तब तो कमाबे रे। हाँ तो जन जुआन से तो घर में बैठल आ बूढ़ो बूढ़ धरि हम ही कमा के तोरा खिएऊ। आय आ ई घरो चल सब जेबे करू कहै छी तब जेबे कमाए लागे अब। तऽ कैला चल कमाई। टेम्पू छो कि टायर गाड़ी है? की करबो हौ, धीरे धीरे चली हम की करिए। ऐ मर दे, ये हन टेम्पू के त चूल्ही में नहीं घुसा देते। चार्ज खत्म भ गेलै हौ भाई। चार्ज खत्म भ गेलै। हमर फ्लाइट के प्लेन के जे टाइम भ गेलै विदेश जाय के, आ प्लेन जे छूटतै त पैसा तू तिरबा। नहीं छूटतै त चल जेबा धीरे धीरे। हाँ प्लेन वाला देना तोर ससुर रह। आ की करबो, चार्ज कम भ गेलै त हम की करी कह ना। आप देख के तू रोकला तो पैसा चले में नहीं बात होतो। हाँ हाँ चला ना धीरे धीरे जाए। ना ये नहीं पैसेंजर। अरे भाई ये हो रोकना हो है है लाना रोक दे लाना। ये भागे छा लाना रोक ये जो कत कर ला पैसा ला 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 हम छूटल। आजा भले छूटल जल्दी। काजल ओ एयरपोर्ट के गेट ला अहाँ कथि कर छियै? हम ये कथि कर छी से अहाँके नहीं बुझल है। अहाँ हमरा बिन बताइले केना जाइ छलियै हमरा छोड़ि कऽ? हमरा कहना एको बेर अहाँ जरूरी नहीं समझलियै। यौ से बात नहीं है के बुझ गेलियै अहूँके कते निदर्दी छी अहाँ। चुपे चाप हमरा बिन कहले जाइ छलियै अहाँ। हमरा तऽ वचन देले रहली कि नहीं कि अहाँ सुख दुख में अहाँके साथे रहब। अहूँके हम बुझ गेली अहूँ नहीं धोखे बात छी। अहाँ हमरा से कथी वचन देले रहियै कि अहाँके छोड़ि कऽ हम कहियो नहीं जायब और सुख दुख में अहाँके साथ रहब। अहाँ बिना बताएले हमरा छोड़ि कऽ केना जाइ छलियै? यौ काजल तऽ कथी करबै, हम अहाँके कोन मुँह से कहती कि हम विदेश जाइ छी? अब घर के मजबूरी के चलते हम जाइ छी ना। बुझली घर के मजबूरी छलै तऽ हमरा नहीं कहली कि हम जाइ छी विदेश, तऽ कम से कम तऽ भेटो तऽ करऽ चाही ने। एहन बात नहीं है के अहाँके बेटा हम कैली है, लेकिन अहाँ नहीं एलियै तऽ हमरा मजबूरी में आबऽ पड़ल गा। हाँ बुझ गेलियै आब अहूँके कि अहाँ हमरा से कते प्रेम करै छी। अगर अहाँ जे हमरा से प्रेम करती ने तऽ एना एना बिन बतैले हमरा छोड़ के नहीं जैती हैं। एहन बात नहीं के काजल, हम अहाँके हम अपना जानो से ज्यादा प्रेम करै छी। आ एगो बात कहू तऽ अहाँके के कहलक कि हम विदेश जाइ छी? कथी सोचली अहाँ नहीं बतेबै, अहाँके बाप माय नहीं बतेतै तऽ हमरा गाँव में कोई नहीं कहऽ वाला, कोई नहीं हमरा गाँव में ही। उ तऽ धन भाग बिजली माय के कि हमरा बता देलक कि तोर घर वाला विदेश जाइ छौ छोड़ के। ठीक है लू, आब तऽ भेंट भऽ गेली ना, आब अहाँ घरे जाउ, हमर फ्लाइट के टाइम भऽ गेलै। नहीं नहीं होती कतु, नहीं नहीं जाओ अहाँ। नहीं जाओ? ये केना नहीं जाओ? वो ये लगानी लगा देल क्या नहीं जाओ? छोड़ू आप उ विदेश विदेश नहीं जाए पड़ती, चलू घरे। ये यहाँ पागल भऽ गेली के? एते एते ढौआ लगानी लगा के आब जाय बेर में अहाँ कहै छी नहीं जाओ तो सब ढौआ बुरती कि नहीं बुरतै? कोनो पैसा उसा नहीं बुरती, कुछ ठीक भऽ जेतै, पहिले हमरा घर चलू तऽ अहाँ। सब कुछ केना ठीक भऽ जेतै? अरे एते एते पैसा लागि गेलै, पैसा बुरि जेतै, बात बुझ चलू ना, हम कहै छी ना ठीक भऽ जेतै, चलू। नहीं चलू अहाँ, नहीं जेनाइ होतै। अरे बा